आ नया साल एलै हमरा मुरी पर चल मौगी पिकनिक करे। आ पिकनिक करे मौगी पिकनिक करे, मासु बनावे मौगी पूरी पकावे, आ नया साल मनावे ईमानदारी हे ग छुछु नारी के मतारी। हे बेसी नहीं बाजू, पिकनिक पिकनिक कहले छी तो पिकनिक- कतऽ जेबै पिकनिक मनावे? देखी पैसा तऽ। कौड़ी है नहीं। पैसा कौड़ी नहीं, पैसा कौड़ी के चिंता नहीं करना। गई बाजी देखी कतेक नीक जे छै अपना सबके साली आबि गेलो। साल तऽ आबि गेलै, लेकिन ई बाजार खसुआ पिछला साल जे छलै ओकरा तऽ हमरा तऽ मन करे मिल जैती ने 2020 तऽ मुरी मचोड़ देती पैर बनाई। जेहने करम खेलकै ओहने फल पेलकै। सब गोरा घर में हकन मोरे कनलकै, अपने 20 भाई गेलै, आब तऽ 21 एलै। से तऽ है हे एक भगवान बढ़ि हे गेलै। बजरंग बली। सुन न गए, कथी? 21 बढ़ि गेलै तऽ एक बढ़लै तऽ तो कहिया बढ़लियै? गे माय गे माय, आब हम ऐसे कथी तार गाछी जकाँ भऽ जाइए। अरे सार, गे माय गे। तू जाइ छी अकेले पिकनिक, हम नहीं छी, हमरा छोड़ के जेबही? आय आ तू अहू बाजी हमरा छोड़ देली, अहू बाजी छोड़ के पलान हमरा। नहीं रे भाई रे, तोरा छोड़ देलियो तै पर तऽ बजर खसुआ तेहन दिन भऽ गेलै किछु कहै के लागे। तऽ होय। अइ बाजी तऽ तोरा हम घोड़ा पर बैठा के लऽ जेबो पिकनिक। घोड़ा पर नहीं, गधा पर। बुढ़वा के कहलिया पिंगला के ओकरा पर बैठा के लऽ जेबै। ओकरा पर? हैं, एगो गीत सिखबै छौ नया साल के, बैठ। हाँ। हाँ। ये लै 2021 के समैया झुमा का खूब मने बैया, ये लै नया साल के समैया हम सब धूम मचेबै हो, घौआ दहन हो पिंगला बुढ़वा हम सब पिकनिक जाएबै हो। तो चलो अहू सबके 2021 साल के हार्दिक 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 मंगलमय शुभकामना। हैप्पी हैप्पी न्यू ईयर 2021 हमरा सबके पूरा टीम के तरफ टीम से। के तरफ से। लेकिन जते गोटा देखै छी हमर सबके कॉमेडी, जते गोटा कमेंट करै छी, जते गोटा शेयर करै छी, आग्रह जे 2021 में अपने सब बेसी से बेसी हमरा सबके व्यू दी, एकदम, अपने सब बेसी शेयर करी चैनल सबके, वीडियो सबके। 2020 तक में जते प्यार अहाँ सब हमरा सबके देली ओइसे बेसी आरो हम सब अपेक्षा देब। करै छी। अहाँ सब जरूर हमरा सबके बहुत बहुत प्यार देब और हमहूँ सब 2020 में जे कैली कैली, अब 2021 में हम सब आरो नया नया चीज सब करे जा रहल देखियौ, छी दू अहाँ सब हजार समक्ष। फूलो जी 2020 तऽ अपना सबके पूरा बंदी कैद बना के रखलकै, एकदम, एकदम। लेकिन 21 में अपने सब आशीर्वाद दियौ, हम सब जगह जगह पर जाकर नया नया नवका नवका ओढ़नी कीन कऽ बढ़िया से अहाँ सबके कॉमेडी बना बना कऽ देब। ताहि दुआरे संपूर्ण दर्शक सबके हमरा सबके तरफ से हैप्पी न्यू ईयर ईयर।